चुदनी के हो के की भेलो रे छौड़ी के परसुए दऽ एलियै आ फेर चलि एलै भागल भागल। अगे परसुए तऽ तू गेली है की ना। होइ है नहि होइ है सेहो नहि बतबै है हमरा। अब सब या जे छै से लऽ लेलकै कपड़ा तपड़ा। बार बार दऽ आबै छै, बार बार भागि आबै है गाँव। गे की भेलो मारलक हले मनवा गे? नहीं हो भैया। त की भेलो कैला तू करैत करते एला हँ? की भेलो बोल ने दाइ। सार तोरा मार देबो हमरा- तो न तोरा कुट्टी कुट्टी हम काटि देबो, खून हम कर देबो सार के। एते मजाल जे हमरा बहिन के मारा। अयो अहाँ तऽ गेल रहियै तऽ की भेलै? केहन चिकन घर दुआर है आ अहाँ कहै छियै के की भेलै? आँय? त फेर की भेलै कैला कोने ते चलि एला? जे की भेलो चुप ने। पूछतै ओकरा चैन से चुप करा के की भेलै नहि भेलै। जे मारलक अहाँ सब तऽ हरदम पढ़ाबैत रहतै दाइ दाइ केने रहलक। जे पूछी ना मारलकै हन। अगर मारने होते तऽ गरासा हम भोत कऽ के रखने छियै, सार के काटि देबै कुट्टी नहीं कुट्टी। मारलकै हन। रे चुप ने रे। कोई और बात है का? ये कोन बात हो तू कह ना। किया एते कानै छै? हँ? अयो अहाँ तऽ गेल रहियै तऽ फेर किया एना चलि एलै एना कानि रहल छी? केहन चिकन घर दुआरि छलै आ बड़ो केहन चिकन काम धंधा करि रहल है आ से ई चलि आबै आ दौड़ दौड़ के की भेलै नहि भेलै पुछियौ अहें। कह ना बता ना की भेलो मारलक हन? गे केकरो कुछ भऽ गेलै हन गे? मारने होतो तो सार के हम गरासा भोत कऽ के रखने छियै, सार के गर्दन के हम काटि देबै। रुक ने रे अहाँ ई गर्दन। हरदम गर्दने काटे पर लागल रहै। की करे नहीं होते तो दोसर बियाह हम कऽ देबै, दोसर रे। बियाह हम कऽ देबै। रे तू चुप ले, खोचार के मारि देब हम अखन ते। दोसर बियाह 4 कट्ठा बेचलू ओकरा शादी में आ फेर चाहे छै 8 कट्ठा बेच दिया। त की करब, तकलीफ होते हमर बहिन के, हमरा तकलीफ देखल जाय है कोने है तो। गे कोई मारलको हन? की भेलो दाय? अखन बाप तोर जिंदा हो गए त कुछो सामान आर हरा गेलै? नहीं के माई कुछ दूसरा बात है का। अब दोसर बात की होइ छै गे? तबियत आर कर कतौ कोनो खराब बात हो होइ छै? कहा बाप हो अखन जिंदा कहा? कौन गया अभी भाई हो कौन जिंदा, बाप हो जिंदा, मैं हो। आई 3 दिन में रे देखी कते दुबर भऽ गेलै, केहन हम चक्कर सनक भेजलियै देखी। कते खिया पिया के हट्ठा कट्ठा मोटगर डटगर बना देने छलियै आ से सूख के केहन भऽ गेलै, केना राठ बनि गेलै। सास दुख दे। हाँ नहीं हो बाबू। ना ना तो दुख दे हो गे। नहीं कहीं ना मैं भैया के बाबू के चल जाइला तो कहबो। आ हम छियो हमरा कोन की भेलो? गे उ त बाबू छियै आ भाई छौ, कोनो पड़ोसी के कोई छियै? हाँ। नहीं के my बाबू के भैया के सुने वाला ये कह ना तब ना सार के हम मारबै दुनू बाप बेटा मिलके। हाँ सही कहे कनी छोरा। अरे कते दिन के बाद अकिल के बात कहला तू। चुप ने कुछ my बेटी के मैटर छै, my के कहते बेटी। अब बाबू हाँ। चल अपना सब तो अहाँ सब तब तक भैंस के वाला देबै कन दवाई चल। जाओ। अरे वो अब होशियार छियै रे, कहते हम आता न बुझबै। मैं के कहते ना तो मैं अपना सबके कहि देते। हाँ। चल। गे दाइ गे बोल ने मेहमान कुछ कहलखिन हन जे एते कानि रहल छै तू? गे माई तू कहने नहीं छली कि तू जाइए त कनी मेहमान से हटे करे है, जो अभी तोर कम उम्र हो और ओहन तरह के संबंध है वो ओहि सबसे तनी सतर्क भऽ के रहिए। तो वह हमर ध्यान तोहर बात हमरा ध्यान छै बुझली, आ हुनका से हम हटि कऽ रहै चाहै छी, लेकिन ओ जे छथिन से हमरा बार बार परेशान करैत रहै छथिन। अगर हम हुनकर बात नहीं मानली ना तो मारे लागल, गाली उली देबे लागल, बहुत तरह के दशा करे लगैया। ले कह तऽ एना नहि ने करैके चाही मेहमान के, आँय तें एहन चकेठा सनक एकरा हम देह बना कऽ भेजलियै रहए आ तब कते दुबर कऽ देलकै। आँय ई बजर खसुआके कते हम समझलियै जे लेहमान अहाँ जाइ छियै, हमर बेटीके कम उमर छै, अखन नहि हम दुरागमन करब तऽ नहि माय कऽ दियौ ने, हम नहि जे छै से ठीकसँ रखबै। आ ठीकसँ की रखतै, हमरा बेटीके तऽ जान आधो नहि रहलै। आँय आइ जे अयतै तऽ हम ओकरा जे बताबै छियै आँय केहन बजर खसुआ छै। की भेलै गै? भेलो तोरा दुनू के बात भेलो, की भेलै कथी लए कानैत कानैत एलो बताब हमरा सब। भेलै बात विचार भेल। की भेलै लेहमान जे छै से दुख दऽ रहल छै। लेमहनवा दुख रहल रहै? हाँ। बाबू हम तोरा कहै छलै कि नेमन में दुख दैत होते हमरा बहिन के। तू ठीके कहै सार के छलै। हम छोड़बै ना। रे कतऽ जाइ छी दौड़? चुपचाप रह, सार के मारि देबो गोली। रे हे कुछो बात सुनै छै तऽ तुरंत ई बलैत छौड़ा जे है ना। ये माय ये उ दूसरे कहीं मारपीट नहीं कऽ ले। की जाने गेलियै छौड़ा के सार के बलैत आबे दह। तेज भऽ जाइ रे छै। कतऽ टांगने जाइ छी? सार के खाली। रे आबे दूसरा दह, कतऽ टांगने जाइ छी? गोली मारि देबै सार के लेमन मा के। रे तू देख ली चेक ना। के लिए एहिमे से गोली है कि ना है? हाँ? तू चेक के लिए एहिमे गोली है कि ना है? एहिमे तो गोली है है ना। रे उ दूगो छबो चले से रात में मकई नहीं ओगरे लागल यौ। हाँ। ओहिमे बनैया सुगर छलै, ओकरे मारे में खत्म भऽ गेलै। बाप रे बा, हौ तोरा बनैया सुगर के मारे ला एमे गोली रखने छले कि आदमी के मारे ला गोली रखने छलिए? रे ई रख ने, ई कथी ला लऽ के निकलली? भैया, तू हरदम ई तमस्याले रहै है। अब कथी से मारबे उ सार के हम? अरे गरासो से मारती के जे गरासा भोत है क। रे शांत रह ना, आबै दीही ना पहिले। भैया तू तू सब नहीं हल्ला उल्ला कर, माय समझौता। नहीं बहिन, तू नहीं बुझै छी, तोहर दुख हमरा देखल नहीं जाई है, तोर आंख में आंसू हमरा देखल नहीं जाई, हमरा बर्दाश्त नहीं होई है, सार के हम खून कर देबो। नहीं भैया, माय समझा देते हुनका। रे तू शांत रह ना, अखन बाप नहीं, जिंदे है तऽ तू समझा कतला देबै। फुटफुट करै छै? अरे उ बात नहीं छियै जे तू जे छै से एतेक अथी उठि गेलही, ब्लड प्रेशर तोरा तेज भऽ जाइ छौ। तो कोन बात है, तू कभी तब ना। अरे बात ई छै कि जे जे पति पत्नी में होइ छै ने, हाँ, से मैटर छै, तें दाइ एते कानि रहल छै। तू हरदम तमसायल रहै छै, छाड़ आर के साथे खैनी सब खाइत रहै छै एनी टाइम गाछी बिरछी में। बाबू, बुझै हमरा छी। पीत गुस्सा हमरा बर्दाश्त पीत नहीं होय नहि, कोनो बात हम। लेहमान लेहमान के आबऽ दही आ सब बात के फैसला हेतै। हम ओते समझा के हुनका भेजलियै से केनियो ख्याल नहि केलखिन। बाऊ गे बाऊ गे, दूध से हमारा घरबा सुना लगई है गे। आँय? सतनाम श्याम बाऊ। अरे ओनिए जाओ, ओनिए जाओ, ई कोन ड्रेस पहिर के चलि एलियै अहाँ? आँय? खाली रुको ना। ई जेना लागे करे चिल्लर मारे वाला दवाई बेचे ले आइले। नहीं जब तो नहीं जम कह दे छी पहले ही। ई नाक कान कटा देता, नाक हाँ, कान। पूरा नाक कान कटा विष मारे देलक। के दवाई वाला जेना लगे है बेचे लायले हन। आँय, गांव समाज में देखनी होते त की कहने होते कि फन्ना के दामाद देख। अरे चौक पर हमरा कहै छै की से लालमोहन एहन जम्या हो तोहर, केहने तुम कपड़ा सब पहनने रहे हो। ई बुढ़वा खाली जे कल एको रति लाज शरम नहीं होय है? नैका नैका कपड़ा पहन के आबे के चाही त ई कपड़ा पहन के ले। अरे बात ऊ नहीं है, बात नहीं बुझै छै अहाँ सब। कोन बात है? कपड़ा जे पहिन के ऐतियै, हाँ। से पेटी के चाबी अहाँ के बेटी लऽ के चलि एलै। है छोरी, तू पेटी के चाबी दऽ के तऽ कम से कम ऐतती। चाबी कथी लाइन लेलही? हाँ। हमरो कपड़ा पर छले धोखा दाखी में हमरो ई तऽ दोसर आदमी के कपड़ा रहे पसरल तऽ उठा के पेर लेलियै। तै लागी हम लोग के चले एलियै। एहने ड्रेस पहिर के लोक आबै है। साड़ी कला अहाँ पहिन लै छै जे कहै छै धोखा धोखी में हमरो कपड़ा पहिन लैया। हम की सिखेलहुँ आ की केलियै अहाँ? आँय? की केलियै हम? उ सब बात छोड़ ने, उ सब बात छोड़। ले रुक, हमरा पित्त तामस के हमरा शांत कर दे, तकर बाद हम कुछो। रे छोरा, कतऽ जाइ छी? रास्ते से समझेबै रे, रास्ते ई से छौरा समझेबै। हरदम ई खाली पित्ते से रे मनिया। आइ हम छोड़बै ने सार के, देखी। गोली मार देबै। है छोरा, एक बार तोरा कहलियो ना ओहिमे गोली नहि है आ तू बार बार बंदूक के उठा लै छी। हाँ भैया। गोली नहीं है तो तोरा कहलिए छल गोली खर्चा करेला, जे तू कह देला गोली खर्चा। तऽ की करती ओतऽ बनैया सुगर आयल गोली छलै। जे मारि देबै तऽ फेर अहाँके बहिन मसोमात भऽ जायत। भऽ जेतै, भऽ जेतै। आ दोसर जीजा बियाह, अहाँके रार भऽ जेतै। दोसर बियाह हम कऽ देबै अपना बहिन के। जेहन चाहे छै ने तेहन हेबे करतै। आँय? केहनो छी तऽ अहाँके जीजा छी। जीजा छी। हाँ। जीजा छी तै के मतलब कि हमर बहिन के दुख देब? आ अहाँके बाबूजी हम दामाद छी। देखो तऽ हमरा बहिन के तऽ मार दामाद छियै, देलक हन। तऽ नहि तऽ देखो चिस्ता हमर मे बहिन रहतै, है। आँय? देखो एहने बहिन के बना के हम भेजने रही। देखो तऽ देखो केना मार के हमरा सुखा बेटी के देलक हमर पतरा बहिन के। देलक। एते कहीं मारलकै हन। अरे ओकरा नहीं खाए है सवेर सकाल तऽ हम की करियै? सुनथिन, चकट्ठा सनक देह हम बना के भेजलियन रहे आ एते समझलियन जे ले माँ, समय से जे छै से हमरा बेटी के खाना पीना आ कनी जे छै से ध्यान देने रहथिन शरीर पर। भरि साल हमसब कानिते रहू बेटी के लए के आय। आ बेटी के बियाह कऽ देलियै, बहिन के हम बियाह कऽ देलियै कि हम हाँ। सब आजाद भऽ जाउ। आँय? एकटा बार बार बेटी दुख के जे दै है, छै, बार बार चलि हम आबी। अपने से गलती करियै जे कम उम्र में हम बेटी के बियाह कऽ के पछताइ छी। भात बनल रहै है, कहै छै पहिले मार पी लिया, आ से नहीं पियै है आ भाते पर चोट करै है। अहाँके भात में कहलहुँ ने। ताकत है ओते। भात में तऽ अहाँके कहलहुँ रहे ने लेहमान अखन 2 साल और रह दियौ हमरा बेटी के, तब दुरागमन करबै। अहाँ कम की से कम कहलियै? अहाँ हॉर्लिक्स आनि दै है, कन लोग 1 लीटर के दूध उठौना लगा दे है, तब न काबू रहते यौ। अखनी नहीं जब बाबूजी मायम कहि देलम, नहीं काम जब धंधा बंद नहीं, है, हम जाय नहीं देबो। बुझलियै? आब कतऽ से जाय देबै? जब ओना तक के समझा के कहलियै जे 2 साल रह दियौ तऽ नहि माय, जाय दियौ ने, कुछो नहि हेतै अहाँके हाँ। बेटी के, हम ध्यान देबै। आ इएह ध्यान देने रहै, बेटी के तऽ बर्बाद कऽ के तऽ राखि फेर देलक। अहाँ केना नहि जाय देबै? हमर बंगला सुनने लगै है एकरा। आ तऽ बुझा सुन बुझो लेबै लागै, तऽ हम जाउ। ने की करब? हमर बेटी अगर मरि जायत तऽ हम की कोन बेटी लेब? आँय, अहाँके सूरत देख कऽ हम धो धो चाटम? ठीक से हम जे खाना नहि खा पबै छी, भरि राति जे एकरा खातिर शोक में जे भुकुर भुकुर कनैत माय रहै के छी। कहबै खाना बना के दैला, बहिन या बहिन के कहबै दैला। आब हमर बेटी अखन 2 साल नहि जेतै। हाँ। नहीं जेतै? नहीं, नहीं जेतै। नहीं जेतै तऽ हमहूँ नहीं जायब। अहाँ जाओ, अहाँ का यो ओतऽ की करे ले एलियै? एतऽ कथी ले एलियै? निकलू ओतऽ से। एतऽ नहीं। घर है, घर यहाँ पर हम एके गो एतऽ है। रहब, हमर ससुर के घर है। घर यहाँ पर एके गो है। एतऽ नहीं है कन सीट, जाओ वहाँ। एतऽ सीट किया नहीं? चौकी पर हम ही सुतब। चौकी पर हम बाबा कतऽ सुतै, सुतू, बाबा आँय? मैं सुतै आँय? चौकी पर। एहिठमा जे छै से हम हम दुनू बुढ़बा प्राणी बुढ़िया सुतै कतऽ छियै। सुतबै? अहाँ जाउ मकई खेती में, मच्छर रोमूगा। लेमन वहाँ पर हमरा बहिन के दुख दै छलियै, एतऽ पर हमरा बहिन के दुख दे। चलू तुरू, चलू, चलू पर से चलू। हाँ? ई हरदम ई हमर जखन बहिन- तखन फेर दामाद के बेइज्जती एना नहीं होई है का। बेइज्जती तऽ अहाँ ससुराल करवा में। रहल छी कन। अहाँ एलू न, दर्शन कऽ लेलियै न, चलि जाउ चल आब। जाओ, जेन है तेली। उल्टे पैरे चलि खाली जाउ। कहू चलि जाला चुपचाप, हम नहीं जेबै। हाँ, तू नहीं जेबही गे। नहीं के दाय, तू रह। देखियौ देखियौ। तू रह, 2 साल अखन रह। हम जायब। जल्दी लऽ लिअ बैग, चलू। कहै छै ये मैं कान खोल के सुन ले, बुधली नहीं जेतै वहाँ ससुराल तऽ नहीं हम नहीं जेतै। जेबै। हाँ, 2 साल हम नहीं जाय हाँ, देबै। नहीं केना जेतै। जाय देबै रे? कहाँ लऽ के जाइ छै एकरा? फेर ओकरा लऽ के जाइ। देखी। अपना दुनू आदमी के बात नहीं ने केकरो कहलियै हन। केना नहीं कहबै? अहाँ 24 घंटा हमरा परेशानी करैत रहै छी, केना नहीं कहबै ई बात सब? एते अहाँ हमरा नहीं ने परेशानी तब साहब बहू के बात केकरो कहतै? आँय? साहेब में अगर कोई दिक्कत होतै, कोई प्रॉब्लम होतै, कोई परेशानी रहतै तऽ ओ बात नहीं केकरो कहतै? साहेब नहीं छी तऽ की मतलब? कतनो कुछ भऽ जेतै लेकिन श्याम बहू वाला बात जे है केकरो नहीं कहे के केना चाही नहीं घर के कहबै? लोग के। केना नहीं कहबै? कम उम्र में हमर माय बाप नहीं बुझलक समझलक तऽ कम उम्र में हमर शादी कऽ देलक, एकर मतलब की अहाँ ओकरा लड़की के से ख्याल नहीं रखबै? अहाँ हमर सेहत के कनियो ध्यान नहीं राखै छी आ जब मन तब अहाँ हमरा परेशान करैत रहै छी। हम नहीं जायब। तऽ हमरा की कहै छी, अपना जनतबे तऽ मन के मनाबे ला चाहै छियै, लेकिन मन नहीं मानै तऽ हम की करू? हम नहीं जायब, जाउ अहाँ। चले पड़त, चलू। नहीं जायब, हम कहली ना। बकरी ढेरियाइत रहै है दुनू। रह दियौ, अहाँके माय या बहिन अहाँ छी, 3 आदमी मिलकऽ कऽ लेब। से बात नहीं कहियौ, बुझलियै? अहाँ खातिर हमर राजपाट सब बुड़ि जायत, बुझली? अहीं तऽ हमर घरके लक्ष्मी छी, बुझली? सोना छी, चानी छी। अहाँ जे रुसि रहबै तऽ बुझियौ सब हमर धन दौलत बर्बाद भऽ जायत। हम नहीं जायब। चलू जल्दी, मोटा लू आ चलू। नहीं जायब एके शर्त पर, जे अहाँ ओते परेशान नहीं करबै आब हमरा। आँय? जायब हम एके शर्त पर, जे अहाँ हमरा बिल्कुल परेशान नहीं करबै तब। अच्छा ठीक है, हम अहाँके परेशानी नहीं करब, चलू जल्दी चलू ना, मोटा लू ना। ठीक छै तऽ अहाँ कहै छियै तऽ हम जायब। हाँ। लेकिन एक शर्त यऽ हमर, जे अहाँ हमरा परेशान नहीं करबै बिल्कुल। अरे अहाँ केहन जे है जान के अनजान बनि रहल छी। आइ उम्र में जे है खेलेबै आ खेलेबै नहीं तऽ फेर कै उम्र में खेला के समय है? आइ ऐसन बात नहीं छै, अभी हमर कते उम्र छै? अखने न हंसे बजे के समय है, खेला के समय है। तऽ फिर हम नहीं जायब। कि बुढ़ारी में जाके हम हंसब बजबा खेलब खेलब? बुढ़ारी में नहीं, लेकिन सब कुछ के एक उम्र होइ छै, बुझलियै? अगर हमारा माय बाप नहीं बुझलक समझलक तऽ कहिए देलक, तऽ अहाँ तऽ कम से कम समझती रह। बात नहीं बुझै छियै, अखनी जे छै हमर जे है जुआनी एकदम हट्टा खट्टा है, बुझलियै? अखने खेले के समय है। की भेला बाबू? ई मेहमान हो एलै, बाबू, कतऽ गेलै? बाबू कतऽ चलि गेलै बाबू? की भेलै बाबू? आब ले ई मेहमानमा अइलै, आब हमरा सैं के कतऽ के दऽ अइलै? अरे तऽ हम कहाँ कुछो केलियै? बाबू हो। बतियाइते छलियै। की भेलो रे? हम हैया छियै रे। तू कहाँ चलि गेल छलह? अरे चौकी तोर में छलियै। चौकी तर में की करै छलह? तू सब हरदम चाहै छी मरे जाय। आँय? नहीं हो बाबू, कैला मरब तू कैला मरबह? हम मरता नहीं तोहर मरब दुश्मन। बाबू। अभी तू हमर घर के खुट्टा छह, बुझलह? अहाँ मरि जेबै तऽ हमर सैं के हेतै यौ? तब? माय, ओहन हम कैला छियै बात ने करै अखन छै? जिंदा। आँय? बाबू हाँ। मरतै अहाँ के दुश्मन, मरतै अहाँ के खानदान के दोसरा आदमी, अहाँ किया मरब? हाँ, अहाँ बुझै वाला छियै। आ ई देखै नहि छियै, ई नहि बुझै कहियो। मेटर पर आबा, मेटर पर जा ने जल्दी। रुका बाबू, एकरा हम देखा दै छियै सार के हम। रे मंगला। सार के। हरदम ई जखन तखन बंदूक उठा ले है। हमर बाप मरल नहीं, ई काल दऽ के बंदूक चलि गेल। कहलियो ने तोरा एक सए बैठ, से में 2 गो गोली छलै आ मकई खेत में बनैया सुगर जे आयल छलै ओकरे मारे में खत्म भऽ गेलै, आ तू हरदम बंदूक तानि दै छी। उ बुढ़बा मरैत कला छोरा के दऽ के गेलै बंदूक तानि। बबुआ जे घड़ी घड़ी कहै छै बेटा के जे जाके ओकरा बेला बेला, दामाद के बेला देबै अहाँ? तऽ बेलैत नहि। किया बेलैत? हमरा अधिकार नहीं है, हमरा ससुर के जमीन पर पूरा अधिकार है, हक है। आ हम हमर अखनी बेटा नहि रहती तऽ तहन ने अहाँके अधिकार छै। ए, हमर हम बेटा जिंदा तऽ छी हेबे का? है ने यौ। अखनी हम ई घर दफाइन लेब, ई घर। किया दफाइ लेबै? हाँ। हमरा जब बेटा हमर के घर बेटी के दफाइन सुनिए, देबै। हमर बेटी के जाने नहीं रहते तो हम दामाद लगा की करबे? जा तू अपना घर। माय, चुप, हल्ला नहीं कर। अहाँके सामने में अहाँके सैं के बेस्ती भऽ रहल हन। जाउ। आ यहाँ जे टुक टुक तकै छी। जाओ यहाँ से, जाओ। है चोरी, तू चाबी देलियै एकरा? एते दिन भऽ गेल शादी के, अहाँ कथी हमरा देलियन? आ नहि कतौ कमाई जाइ छी, नहि कुछो। देने नहि रही अहाँके। खाली हमरा बहिन के मारत रहै। एगो आइ तक टिकुलियो नहीं अहाँ देलियन। आ जाउ दै छी चल पबनी में देने रहिए जर जट के साड़ी, और आ कोई कहिया? नहीं देलक। कहिया एगो साड़ी देलकै? आ ओहे साड़ी के अभी तक जे रखल छै। साड़ी हम देलियै हन से हमर बेटी अरे भिखारी है भिखारी, आ उहे पर गाल देखै छी ढकिया सन के, भीख मंगा के। कुछो नहीं दै छै फेर भैया। भीख मंगा नहीं कहूँ बाबूजी, बाप के हमर भऽ जायत। कथी गड़बड़ भऽ जाती है? महान के कथी गड़बड़? भीख मंगा। देखियो, भीख तऽ मंगा भीख से मंगा बच से है। बदतर छी अहाँ तऽ। अहाँके 20 बेर कहली कि जे बेटी अहाँके पेटी के चाबी लऽ के भागि गेलै। नहि भैया, ई दोसर झूठे आदमी कहै छौ। कपड़ा पहिर के चलि एली हँ। है चोरी, ओकरा चाबी दऽ दिअ, चलि जेतै। सुनियो ने, अहाँ ई चलि एलखिन दोसर कपड़ा पहिन कऽ, हम बेटी के चूड़ी पहिना कऽ जेनाही भेजलियै तेनाही इएह चूड़ी छै। आ ई भिखारी बियाहे रहै वाला छी। चूड़ी है, बियाह में जे आँय? देन छली से ई वाला। तऽ भिखारियो जे छै से दै छै दोसर चूड़ी खरीद कऽ। ये कमाई नहीं जाइ छै तऽ अतै कहाँ से? ई तऽ चूड़ी फोड़ कमाइ ले मे तऽ घूम देन है। राति रात के मारने चूड़ी है। फोड़ ले है, ई मच्छर मारे बीमारी है। भेले है। कते होइ छै से राति के कहानी फोड़ि लै छै। मच्छर मारैत रहे राति के तऽ चूड़ी फूटि नहि जेतै? तऽ राति के जे सब चूड़ी फूटि जेतै तऽ दिन में देथिन ने नहि खरीद कऽ? तऽ हमरे वाला दलहा अखन तक चूड़ी पहिनै छै। आँय? ई चूड़ी नहि फूटती तऽ एते खाले मजबूत छै चूड़ी, दिया ओकरा खरीद कऽ। आ ई देखै छै मंगलसूत्र, ई हमही अपना वृद्धा पेंशन नहीं कुछो दै छै बाबू, अपना तऽ लाहेबे नहीं। देखै छी केहन कपड़ा पहिनै छै, माइन चाइन के दोसरा दोसरा से पहिनै छै। नहि कमाइ छै, नहि खटाइ ओ छै। पहिने केहन छै घर तऽ में की हमरा कऽ करतै? देलक। आ ई कान वाला जे छै से एकर नानी देलकै रहए बियाह में, उएह अखन तक हमर बच्चा पहिनैया। कुछो नहीं हमर दै छै। साउस। हँ, अहींके ई साउस। मंगलसूत्र जे है, इएह भेलै अहाँके बेटी के सैं के निशानी। हँ तऽ ओ तऽ निशानी हमही अहाँ देने देने छियै ने। जे निशानी। अहाँ किया देबै? हम नहि देने छियै, वृद्धा पेंशन भेटल छलै ताहिमे देलियै। ए, सैं के अधिकार हो दिए, कियाकि ओकर बाप देतै। तऽ बाप तऽ कहाँ देलखिन? नहि देलखिन तब ने हिनके छै ने मंगलसूत्र पर अधिकार, लेकिन देलखिन नहि ने। गे एतऽ से जखने गेल तऽ सोहाग रात में जादे एक काम पैकेट काम नहि मिठाई कर। भेजने रही। जल्दी नहि, पूरा छुट्टा हटा कर। ओकरा हाथ से। मिठाई जादे वाला काम कहाँ? काम नहीं कर। छोरी तोरा की कहल कोन कोन बात कहल कोन तो ओकरा कही आ चलि जेतै, अभी नहि जेतै हमर बहिन। रे, मुँह के देखै छी रे? लेहमान के भगा दे रे, ई लेहमान भगा नहीं यहाँ से। आँय? चल। नहि, हम नहि जायब। निकलो। आँय? हमर ससुर के घर नहीं है। जाता, नहीं जा, चल। नहि, हम नहि जायब। चलि जाउ, हम की नहि कहै छी अहाँ? आँय, आब अहाँ की की भेल? की इज्जत प्रतिष्ठा घटाबै छी? आँय, नमहान नमहान भेलखिन, ओकरा बात कहलियै, बहुते चोट लगलै दिलमे, बुझलियै? आ समझि गेल हेतै। ओकरा बजाउ आ बढ़िआँसँ ओकरा बिदागरी कऽ के भेजू। की कहतै लोक समाज? आँय? से तऽ हम बुझबे नहि केलियै। से तऽ रोड पर जैते तऽ सब समाज लोक तऽ सबटा अथी सब हेतै। दूसत, सब दूसत, कहतै कि लालमोहनके घरमे ओना एना बात होइ हइ, नमहानके कोनो इज्जते नहि हइ। ठीके कहै छी, हम कहै छी माँ। चल, जाओ, निकलो हमरा घर से। बचा। हम कह देली, चल निकलो। हम नहि जायब तऽ नहि जायब। बौआ, ई तऽ गुस्साके शान्त कर। आइ ने काल्हि तऽ फेर बहिन ओही घर जैथुन ने। आँय, तू एतऽ रह। हमरा जे बेटी कऽ के छोड़ि देलक। आँय? सुनथिन, एने आथिन, कहै छियनि कनि। बेटी कऽ के छोड़ि देलियै अहाँ सब, मेहमान के इज्जत प्रतिष्ठा मान सम्मान के सब खत्म कऽ देलियै। सुनथिन ने लेहमान, हम जे कहै छियनि से बात मानथिन। कहू। गोस्सा पिता पर तऽ हम कहलियै, हिनका समझा कऽ भेजलियनि जे हमर बेटी कम उमरके छै आ काल्हिके डेटमे बाल बच्चा भऽ जेतै तऽ ओकर शरीर टूटि जेतै, अनेको प्रकारके बेमारी हेतै, तऽ हिनके ने परेशानी हेतै। आँय? से तऽ सहिए कहै छियै माय, परेशानी तऽ हमरे भऽ जेतै आ ई अनट सनटमे रुपैआ खर्चा भऽ जायत। तब तऽ ताहि दुआरे अखन जे कनि सम्हरि कऽ रहथिन, कनि होशियारीसँ रखथिन तऽ आगे दिन तऽ हिनके जे छै से काम अयतनि ने। आँय, कि हमरा जे छै से कते दिन हम बेटीके जे छै हमरा काम अयतै, बताथिन। बिल्कुल सही कहै छी अहाँ। अहाँ कहली तऽ हम बात बुझि गेलियै, बुझलियै? अब आइ दिन से एहन जे है हमरा संगे गलती नहि होतै। ठीक छै, तऽ लऽ जाथिन बेटी। बौआ रे, समझा देली मैं गे। हँ। चल, ठीक हो गया बुधनी, अब काना खींचा बंद कर जो। सुनू ने, नेमान। दाइ के बिदागरी कऽ दियौ। जोड़ा दिअ। नमहान। हँ। दाइ। ठीक छियै ने? हँ, एहि ठीक बात के छियै। बुरा नहि मानब, बुझ। हँ। आ जे तकलीफ भेल अपने नंग राखब बुझि गेलियै हाँ थकुच के यहाँ जे है कहै छै अपने लग बात के राखब नहीं कान चुप केहन बेसी कोनो दामाद के नहि होइए जते हमरा बेसी भऽ जाए ससुरारि में ना चुप ना समझा देल ककरो कहबै ना भैया भैया मेहमान के समझा देलकै हन मैं दाइ आब समझा देलियन आब मैं समझा देलको ना तोरा दुख नहीं देतो दिक्कत नहीं करतो बुझली जा रहली हैं आब नीके रहू बढ़िया से जेबै भैया गोर लगै छी चुप आ, चुप आ। मेहमान जते बात समझेलियन ओते चुप दाइ गै चुप। हाँ बढ़िया से रहिहे। पर टाइम देने छली तऽ ई सब बात के भूल जा बुझली कोनो बात नहीं है रे जब तक लोग जिंदा रहे है ना तभी तक अहिना झगड़ा होइत झाँटी रहे होइत रहे। झगड़ा झाँटी। तब ने हाँ, बात जाओ। अंगना से जैथिन आ बात सब भूल जैथिन माथा पर नुआ लू ना जा दे जो दाइ जा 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 जाओ बैस बढ़िया से जायब कान नहीं होते चल आई रुको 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 आँय? अब की भेल आब की मेहमान भेल लेमान एन्ने कहाँ छै रास्ता रास्ता तऽ उएह छै सीधा ने कहलियै कि जे घर से लायल रहियै ना रोटी तरकारी से कनी बैठ कऽ खा लेतियै तब जैतियै हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने ठीके कहलखुन हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू लाइक करू और शेयर करू आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।